जी सरकार, कलाकार के पेट थपड़िए से भरै छै। हमहूँ सब भूखल प्याले से प्यासल घर पर गेलहुँ प्रोग्राम कऽ कऽ, आ घर पर खाना नहि बनल रहल तऽ कनिया 2-4 बेर थपड़ी बजा देलक तऽ बुझि गेलहुँ पेट भरि गेलै। आब तैँ कलाकार के पेट थपड़िए से बजै छै, थपड़ी बजबऽमे कंजूसी नहि करियौ। आउ गीत संगीत तऽ होइते रहतै सरकार, एकटा छोट छिन चुटकुला अपने सबके बीच राखी, तत्पश्चात आगू बढ़ब। कहब जे बड़ सुंदर, ऐसे पहले लगनक टाइम छलै, विवाह शादी के माहौल छलैए। हम अपना सासुर पर 3 बेर आक्रमण केलिए तखन एकटा कन्या प्राप्त भेलै, ओहो प्राइवेट, दोसर के सरकारिए भेटै छै सरकार। पहिल बेर बियाह ठीक भेलै मुंगेर जिला, अम्हुरका जनेना सब हमरो सब भरि बीत नमहर नमहर, एहन एहन मोटके ठोर उलटल, 1 हुंटा ठोर में 1 हुंटा लिपस्टिक लेपने आ गीत गबैत हमरा परछैला चलबैत रहे। आ चलहो चलहो आहे सखिया दुलाहा चुमा बेले, चलहो चलहो आहे सखिया दुलाहा चुमा बेले। जखन लोग मिलत कहलिए हे दुल्हा के तो चुमा बेले आ कनिया के कतऽ नुकाबे ले। ताबे देखलिए अही जनेना के भीड़ में से एकटा भरि ठहुन के कनिया थुबुर थुबुर करैत बाहर निकलल है। हम कहलिए आरो तोरी के लग्गी में यह नौकसी बन्हेतै। हम तऽ जेना तेना माला पेरहा देलिए, उ जे माला पेरबऽ लगलै हमर गर्दन के फान रहे नमहर नहीं पौलकै। एकटा छाड़ा टेंट वाला कुर्सी दऽ देलकै, पैर तर में कुर्सी पर चढ़ के माला पेरबऽ लगलै, तखने एकटा अगत्ती छौड़ा कुर्सी में धक्का मारि देलकै। से माला हमरा नहीं पढ़ा के बगल में नौआ ठार रहे तकरा पहना देलकै। ओ बियाह अहिना रहि गेल। दोसर बेर बियाह ठीक केलिए जखन ग्रेजुएशन पास कऽ गेलिए तखन अहू बेर बर बराती निके जकाँ गेलै, दुआरि लगलै, कनिया के my I my दाई के संग हमरा परछै लए चलबैत रहे। से बुढ़िया के जखने नजर पड़लै हमरा पर से तऽ बुढ़िया के दाँती लागि गेलै। एम्हुरका जनेना सब पूछलकै काकी ये नानी ये my ये दाई ये की भेल। जखन बुढ़िया के होश एलै कहै छै गए हमरा बेटी के कपार में सटेला यह मुनसा धरफड़ायल छलौ गे। एकटा जनेना कहै छै एँ कते नीक तऽ धतिंगे सनक जमे अछि। कहै छै नहि गे आइसँ 15 बरिख पहिले एहि मनसासँ हमरे बियाह ठीक भेल रहो। हो बाबू ओहो बियाह एनाहिते रहि गेलै। तेसर बेर अपन बियाह केनाहितो के कोरोना काल 2020 में अपने ठीक केलहुँ। एहि बेर बराती जाइके जोगाड़ टैक्सी मैक्सी कऽ देलियै, अपने जाइके कोनो व्यवस्था नहि भेलै। गाम में एकटा ठेला वाला कहलह भाई साहब कोनो व्यवस्था नहीं हुआ तो हमरे ठेला पर चलियो। कहलिए रहो बराती जते टैक्सी मैक्सी से हम जाऊँ ठेला पर। कहलकै की करबह भैया बड़ करगर लगन छै कतऽ बौएब। जेना तेना एकटा टेम्पू ठीक केलियै, एहि टेम्पू पर जखने पैर देलियै एकर अगिला बॉल फ्यूज कऽ गेलै। माघ मास हमर बियाह, अन्हरिया राति, हन हन हवा बहैत रहै, कन कन लगैत रहै। मने मने सेहनता हुए जे हे भगवान कहीं दहिना हाथ में आंग समांग भऽ गेल तऽ सिनुरदान बुझाइए बमे हाथे घसऽ पड़तै। से सब नहीं भेलै अहाँ सबके दयासँ। सेहनता रहै जे गबैया बजबैया लऽ जैतहुँ पैलोठे पर रही, सेहो सब नहीं भऽ सकलै। एहि टेम्पू पर में एकटा लाउड स्पीकर के बान्हि लेलियै। हम बियाह कैले जाइत आ लाउड स्पीकर वाला देशभक्ति कैसेट बजबैत, कर चले हम फिदा जाने तन साथियों अब तुम्हारे हवाले वतन साथियों। कहू जे हम बियाह कैले जाइत रहियै कि कारगिल में लड़ाई कैले जाइत रहियै। बर्दाश्त केलहुँ, बराती पहुँचलै, दुआरि लगलै, कनिया के my I my दाई के संग हमरा परछै लाबैत रहै आ लाउड स्पीकर वाला के दिमाग ठीक भेलै, एही कैसेट के अगिला गीत बजबैत रहै, ऐ मेरे वतन के लोगो जरा आँख में भर लो पानी, शहीद हुई है उनकी जदा याद करो कुर्बानी। कहू जे अंगना में कन्यादान हेतै कि हमर बैल प्रदान हेतै। बर्दाश्त केलहुँ। अंगना में गोसाउन के गोर लागि एकटा विध होइ छै जकरा गठजोड़ गठबंधन गठजोड़वा कहल जाइ छै। कनिया के साड़ी के खूट बड़ धोती खूट में बान्हल जाइ छै। हमरो ई विध होइत रहै आ लाउड स्पीकर वाला के दिमाग ठीक भेलै, रक्षाबंधन के कैसेट बजबैत रहै, ए भैया मेरे राखी के बंधन को निभाना, ए भैया मेरे राखी के बंधन को निभाना। सबसे जुलुम भेल तऽ सिंदूरदान काल में हम चटपटायल जे कनिया कनिया मांग में पटपटायल सिनूर दिए आ सर्टिफिकेट लीही। लाउड स्पीकर वाला के दिमाग ठीक भेलै। फिल्म गंगा जमुना के कैसेट बजबैत रहे, दो हंसों के जोड़ा बिछुड़ गयो रे, गजब भयो रामा जुलुम भयो रे। तेना हरा शंख जका लाउड स्पीकर बजौलक जे भेल दुनू प्राणी में से कोई एकहिटा बाचब। मुदा हे आइयो फोन से बात भेलैया, नीके छलैया। यदि नीक लगलै जोरदार थपड़ी हेबाक चाही। आउ एकटा और सुंदर सन गीत।